गो बाबा गो की भेलो गो की भेलो कथी भेलो कथी भेलो कोना उल्टी है मन हो रही उल्टी में आ गए गे में आ गए दौड़ रे देखी रे कथी भए गेलै के देखी ना के अपना से देखी ने के निक सके आरो जना हमरा लगै छौ मन हो छै हम बहुत मन हो रही साथी देख ना देख रे निक सके पेटो में दुखाया आ की सब है छौ हां पेट में दुखाय छै उल्टी है अपना से देखी ना के हम बुझै छै ओते का आगो बाप को कोई नजर गुजर न लगा देलकै के गए कोई नजर गुजर न लगा देलकै के काल के लोग राम खेलना छै बखना रे बहुरिया मरनी क्या गेला के देखी ना मर जेतै के रो नहीं मरतै रो हमरा त एकदम समस्या लगै छौ रे अथी लगै छौ तोरा तोरा त ओहिना लगैत रहै छौ देखी ना बकरा के हमरा त उड़बे न करै छै देखै छियै ओकर देखी ना पेट होड़ै छै तरका पेट से पानी निकल के मुंह में आवे छै हम सुतै जाइ छी जो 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 आराम आराम के आराम के ला दे ना ला मेगा हो बाप रे बाप देह हाथ पर लगै छै दोसरे रंग रे अथी लगै छै ए चल दो त कबो बाहर आम तोरा अरे चोरी मना त मोना मरै छै त तू कत ठठिया गलाब ली गे बाप रे बाप जुलुम भए गेलै जुलुम होइ छै गो बुढ़बा कोना गेलै बुढ़बा अरे तू जा मना गो जो मना कत मना जेबै नहीं बुझली तू निकल अरे चोरी एके सब दिन तोरा के हमरा हम बखनाइ छियै का ले बखनाइ नै छी त होशियारे छी बखनाइ छी कोनो चीज कहबो त तू नहीं बुझबी तू नहीं बुझबी त क्या बुझतै के बखनाइ त तू तते छी ना जा आदमी के तू नहीं परखा सकै छी आदमी के नहीं परखा सकै छी जोरे बना तू नहीं बुझबी तू ले तू ही बुझ को एको दी आदमी के परखै छी तू रहै छी 2 महीना लोग मार के जाना दे के देखै छी कोना भा जेतै कुछो भा जेतै कोना निकल ए बुढ़बा कोना गेल बाप रे बाप बाबू गा बाप सर बाड़ी रे बाबू अरे यार दौड़ लगो ई बकनर हमर कपार खा जेते हो बाप पूछो ना या ना गो बाप रे या बच्चा कथी का हालत मर जेते लगता अभी की भेलै ककरा के मरै छै बाबा जुलुम होइ छै लाइन दे दे दवा गोटी ए कोन दवा गोटी लाबते तू की बुझै छी तोरे बकनरा टेढ़ी वाली के देखै छै करण करण वाली के देखै छै ओकर बात पर तू नहीं रह की भेलै अरना में की बीतै छै से बुझला या की कहबो कहल नहीं जाय छै हमरा बाप रे बाप कहल नहीं जाय छै फिर बुझबै केना गो रसिया से बजन और रसिया परसिया लोग परसिया परसिया गाम धार नहीं छै कुछो गए अरे तू क्यों ना कर छी ठीक निकल ठीक भए गेलै अखनी बैठलै के बैठलै या हां नहीं बुझला की भेलै गो 4 महीना भेलै या बियाह केला भेलै ना हां हेतै छौ कोना आ 5 महीना भए गेलै कब बाप गो बाप गो जुलुम ला पानि ना आबै 4 महीना बियाह केला भेलै आ 5 महीना भए गेलै त की भए गेलै अरे पानि पी 5 महीना भए गेलै बच्चा छै पेट में कनिया के गे गो बाप गो की उठा के लाभ लगो लोग सुनते रहो है तेरी के त खोल के देखै छै तू केना बुझ गेली बाबू गो कंप्यूटर राखने छी तू जो नहीं एकटा एसी लगते से लगला न दे मर जेतै तब कथी करबी तू हैं अरे एसी लग नहीं लगते चुपचाप बकनर हा बैठ ओठिना जे नहीं बुझै छी कुछो ए 6 4 महीना से रहै छै बहुरिया ल बुझै छै था उ की था बुझते के ओकर त बियाह कहियो है चले कुछो क्या था बुझै छै यार भेलै एको रति देख के था अरे तू हल्ला नहीं कर ए ई त हम नहीं देखिए तू जनम गेला न जे हमरा त 2500 पर पड़ै देखी त ही बैठ जेतै अखनी जे गेलिए हां कोना भए जेतै त तू तोरा की खगतो तोरा की खगतो की हम त कना करबी ए बात का फैसला की हेतै गेलिए अखनी धए के छांट बकार जे भी डॉक्टर ला की वहां पंचायती करैत रहबी ओकरा बियाह केला त भेल 4 महीना आ 5 महीना भए गेल छै बच्चा छै पेट में आधा पेट भए आधा पेट भए गेल छै खाऊ में एकदम अखनी हम त कहै छियै खाइ छै सारे हे भाई सुपर देखलिए त हमरा त देख के किछो न बुझलै अगे हमरा बड़ी लाज से ककरा बच्चा छै के देह हाथ एकदम चिकने गेल छै बड़ी नीक लगै छै ए चुप ने मारबो ककरा छौ बच्चा के ककरो ने नहीं कहि एकरा से की कहै छै एकरा कोनो भांज करऽ पड़तै बकना राख तो जा के बैठ देतौ ओइ टोल में लोग कारभार कान देना छै कथि बकना राख मुगी के पेट में बच्चा एलै ओतै से कहतै की कहतै लोग ककरा पेट में माय के बच्चा छौ कनिया के ए त ओते कथि ले फजगज करै छी त हां से समझ ना एकरा ले जेबै बाजार खसा लाबबै दिमाग खराब छौ क्या हां कहै छै कि गाम यो बड़ा के छप्पर फाड़ के भगवान दै छै भेल छै भने पहिलुकवा कोइ छी एहने काम करै छी गा नहीं राखबै कथि ले राखी छी बकनार बुझै छी तू ही बुझै छी बकनार छी हमही बकनार छी की आब समझा दो ओकरा हमही बकनार छी ए बकनार केना छी बच्चा छै त और नीक वाला बच्चे लड़ू मीठा बाटी कोल बदार दिया के खाय ले देली एने सुन न बात तोरा हम कहै छियो तै तोहर बियाह केला कते दिन भेलो सो था नहीं झगड़ा ओहो न बुझै छै उंगली पर जोड़ते आब देख हां फागुन रह न अरे फागुन में तो बियाह भेलै आधा में जखन तक गनही ना क्या महीना भेलो फागुन चैत बैसाख जेठ 4 महीना भेलै आ ओकरा पेट में बच्चा छौ 5 महीना त छै त की भए गेलै की रे उ तोहर नै न छियौ लोग सुनतौ त की कहतौ त लाज लगेतौ न रे एगे लोग के की जाइ छै गे लोग के की जाइ छै लाज लगेतै धिया पुता हमारा लोग के कथी बिगड़ै छै लोग रास्ता पे खाना करबी रसिया सुनतौ की कहतौ हे हमरा हेतियो या नहीं हेतियो जना तना भगवान देलकै ओकरा राग ना देखी बुझि गया नहीं जो हमरे के जी बखनार हैं बानल गिरी जनमार बेटा सबके पैर लगे छै नसीब वाला के लगे छै रे उ त नसीब जकर रहै से न छियै रे तोहर कोन नसीब तेरी भला में खाद खाद पानि पड़लै धान में कनि मरिया से त ओकरा नहीं उपजतै 5 महीना कट्ठा हमरे समझा देतौ बुझला नहीं समझा बोलो सब हला उठबै छै हला उठबै छै राम पानि दै छै अथी जूस लाबि दै छियै एकटा की ओकर मन छै तोर ऊपर ई तरका बात की बुझा गेलै उ बुझै छै केना करबी बुढ़िया के भेने बच्चा या 5 महीना अरे एकटा फ्रूटी पी उ कहै छै हमरा लोगो की कहतै जे देख या भेलै है लोग की कहतै तोर के बता भए गेल छी बुझली ना तोर के ना सब एगा रामचंद्र भैया के हां हे ये त देख बाप रे हमर बता भए गेल छै तू हल्ला का का ढोल पीटबी हमरा के जबक नहीं छै गो कहलिए चुपे चापी काम निकासी कर देबै त ई देख बुझ के सौंसे गाम पीटना या ने गो अपना से या ना तू समझा ना दे चले कने खाइ छै कहे चलियो ना ना अखनी ना खो अतया तू एक दे अब की समस्या बैठे की कहते लोग आब त हम कहै लोग की कहते लोग की कहते देखी अरे तू त बकनर हा बुझबे न बुझबे न करै छी तू छी बकनर नै बुझै छी हां रो मन तोर ऊपर छौ तोर ऊपर रहतै क्या मन त गदगद छै ए खुशी से हमरा देह में सोया बुनबुनी दै छै के की ये खुशी मनेतै लो केहन खुशी के केहन खुशी मनबै छै अनकरे पर खुशी अनकरे पर खुशी उ त भाग रहते आजकल हमरा बेसी ने मेहनत करऽ पड़ा चोर खेली आ भाग गेलो रो बा आ तोर के कहै छै की खसी के जान जा खेवैया के सुबह देने आ बधई रामचंद्रा के कहल के वह चित भरि देतै एक रति फसल या ना भैया गो तेरी भला या ना रामचंद्र भैया आबै छी बाजार जाइ छलियै रे कते हल्ला करे सत्य हल्ला करे छै या ना तब जिया बाजार जाइ छलियै कथि ला हल्ला करे छै खेलिया बाबू मैं के समझान दै हमरा के तरह जबक नहीं छै बकनार छै हां हां त की छी तू नीक छी कथि कहै छै काका कथि छोड़ा ओए छोड़ा द कहि न खाना खाना कहि दै छै एकरा ई त बुझै छै ना समझ छै एकरा पास बुद्धि न छै कथि लग रहा है जिसके आदेश ले जो भए गेलै आब सरिया भए गेलै केना के यह बात करे खाली बात के तू सुन ना भैया तू हे हमरा बाबू त नहीं हेतो चुप न की कहै छी तू कल जाय खातिर बोललियै से पुछबै ना नहीं की पुछबी रे होय बकना की गप करबै हम ई त बुझबे न करै की गप करबै जो न घर में बैठ रही है की दू भल बुझ नहीं बैठबा बुझना रहते लोग तब कोनो बात रहते हमरा ले नहीं कोनो बात त ले त हम जाइ छी ना भैया भैया रुक ना तब जे जा ना त एकरा तू तो कह दे हमरा तब जी बात में पड़बी छोड़ फुर्सत वएह त बात ई जखनी देखतो भैया एकटा गप छै एकटा गप की कहतै रे की भल आ कुछो कह देला अपन चलि जाइ भैया गो कह कथि जो जो रह ना के की कहै ले चाहे कहलियो देखी हे देखी रे सुन ले के कहबै ने के हे रे फागुन आ चैत की करबी तू चाह हे ई फागुन चैत नै छै रे बकना की हे रह ना गो कहै छी न ना दे भैया हमरा ए ई तोरा कते फागुन चैत बैसाख जेठ अखाड़ छै ई रे साउन चढ़लै चढ़ल त वएह त बुझते वही खातिर झगड़ा करै छी ई महीना बुझ के की करबी तू महीना ने बुझ खो मात्रा कुटी सा निकाल भैया उ सब बेसी अथी करै छै हां जो जा जा ओ सुन गो अरे सुन सुनै ने चाही सुन कहै छौ की एकरा कहि देली तोरा काकी ई सब पागल आदमी के बात टेढ़ी वाली छै ने गो। हां हां देखी देखी की छै ने देखे बुझै छै टेढ़ी वाली छै बुझै छै सोचका वाली छै टेढ़ी वाली एल छै घर में छै। तोर के बजा केना दै छी हमरा? कथी बजे देबो? एना घुसै के खड़ा न हो। टेढ़ी वाली छै ने ओकरा बच्चा छै त ई सब कहै छै कि एना छौ। कुछो बुझै छी बुझै छी कुछो हम कथी कहलियै अग्नि ले घर यह बात कहला हमरा नहीं नहीं से नहीं कहल से नहीं कहै छी और नीक बात छै ने त यह कहै छी गो कहै छै टेढ़ी वाली छै ने उ बच्चे छै बच्चा छै ओकरा। हे भगवान ओकरा पेट में बच्चा छै आब ने बच्चा हेतै त कहिया हेतै ई सब कहै छै। चल अथी क्या देबै वएह ने तो 1-2 महीना के त ओकरा खाय पिए ले दही ने बढ़िया। हां ओहिना छै। हां त ले घर चलतै कहै छै कहै छै की गो की जे 4 महीना भेलै बियाह केला मार न दही ने थप्पड़ नहीं कहबै त नहीं कहबै कहै वाला छियै कहबी कथी नै छै कहै वाला लोग कहै छै ने कहै छै ने लोक कत नीक छै स्वदहल चीज छै। अरे सुन से त फाट के के लाभ लकै है तू बियाह क्या के आनलिही त 4 महीना भेलो सएह ने कहै छी? 4 महीना भेलै बियाह 4 महीना भेलो आ ओकरा 1-2 महीना के बच्चा हेतै सएह ने हेतै? नहीं गो बा 5 महीना भेल छै एकरो देखी की होइत बकना 5 महीना भेल छै से न करै छै 4 महीना में बच्चा जन्म छै आ ई सब की सब ने की सब बजै छै। कहै छै आब औटे तोरा ल भए गेलै त हम तोरो से कथी छै की बात छै से देखी ई सब कहै छै चल बच्चा खसा देबै बजा देतै बजा केना के खसा देबै गो? तोरे बच्चा छियौ तोरे बच्चा छियौ सार सबके घर छियै कत का हमर छियै त बच्चा नहि छै हमर गो कहबी आब 4 महीना भए गेलै। गो सुन मुंह में ओकरा आबो मुंह के बंद करने गो मन धरि मुंह फोड़ि दी गो। तू नहि बुझै छी तोरा से बियाह भेला भेलो 4 महीना हां अब बच्चा भए गेलो 5 महीना हां तू केना भेलो रे? त बाप छियै ना बा? हां छियै त बेटो हेतै ना ओइ मामा? हां हेतै की देखी रो कोन दिमाग अच्छा एकरा नहि करी बकनार छै बुधियो आ एकरा जे बड़े उ सब कुछ भेलो तोरे हमरे छियै। लेकिन एकटा बात बुझि ले एकटा बात बुझि ले बाजी नहि कतो लोग ल नहि गाना भी 1 2 3 4 जे भरि गाम मिठाई परसबै परसते दिन के बात छै ने ना त जे सब देना रहतै सबके नहि दिअ पड़तै दिअ पड़तै लेकिन ओकरा कहै जे 2 महीना भेलै 2 महीना उ कह देलकै कहबै 2 महीना भेल छै भेल छै 5 महीना कहबै 2 महीना ओ ई रह केना करबही आब से कहै छियौ हम तोरा कहतै एकटा बुझै बला सबटा कहतै हमरा बगनार छै अच्छा ले तू ले तू कुछो भए जेतै चल जेतै हमरा बहुत बके लागि जेतै हमरा की नहि जेतै रे ताहिमे बड बुझै छै न सुन कहै बहुरिया में परान छै सब दिन त बकरिये ल सुनली बकरिये ल सुनले बकरिये त जे जे है रे उ भए गेलै भैया तू कह दे बुढ़वा के नीक से हम कह दे तू चुप रह जे है रे से भए गेलै आब नीक भेला बेसी खचार भ और किछो बजते आ हमरा कहि देलकै हम बुझे वाला लोग छै नहि बाजबै आ दो कल ओकरे कहि देतै ओकरे कहि देतै ए एक कान बाजा बान से हमरा गाम में नहि छौ छिपाय वाला त तै द्वारा सुन न कहि दियौ ओकरा की कर भाजे से से आब उ ओकरा पुतोह के छोड़ि देबी त सोहो नहीं हेतै भैया गो तो छोड़ा भेटबो न करतै भैया रहतो के भैया गो कहलियै कि हमरा में हेती आ नहि हेती कोनो भाई कतौ से आयल छै त हमरे ने भेलै गो। हां हां भेलो नीक रहितियै त कहितै से गो त भेलै त छल त तोरो त बूढ़ में धिया पुता है जे एहिना है चटी टापर भए हां गजनेर पकने रहै छै बूढ़ में धिया पुता भेल नीक से बाजै छै रामचंद्र भैया आ ई सब केना केना करैत। हां तोरे भेलो ले ले तोरे रामचंद्र भैया त गर्दन काटै छै रे। सुन न एकरा की करी कनिया के बुझा के कनिया चल वाला ओकरा नहि मालूम दियौ आ अपन उ अथी क्या दिया कनियो रहबे करते सब कुछ अखनी बुझलो नहि छै बेसी लोग नहि बुझल बस एकदम क्लियर समाज में रहने छै। छोड़ि देबह त हल्ला दंगा हेतै लड़ाई हेतै छोड़ि देबह ओना करबह मारबह पीटबह त की कहतै लोग हे यार तोरी के एकरा रहे तब यहाँ भेलै नहीं नहीं बुझ तो नीक आ ओकरा जे चलि जेतऽ त ओकरा करतऽ के एही खातिर हम कहै छलियै नहि भेटतऽ ओहन भेटतै नीक त ऊपरे से छौ तर में नहि देखै छी छोड़ा न नीके लोक बना है छै बाहर हां चल जो बकरी के ला के तोहर हां ना ओकरा सुन कोनो काम करते पर पठा दे बुझल बुझली ना बेसी ना बकरी पैसा ला ला जो के चरबै ओ काम के सिमेंट ला आब सब डर कोई डर मिला के। चिन्ह छौ ना है सब चिन्ह चल हमरा हम बाजारे में भेज देबो तोरा हेतै न त कहै जे नहीं बौआ करे देखभाल के आबू। बाजारे में भेज देबो तोरा हेतै। मिनट नहीं लगतो बारे। है तोरी। बकरी खोल ले तू खेतो this देखिया दवाई थवाई दै छियै ओकरा आदमी के दवाई दिए हाँ। पड़तो ना हां चिकनगा डॉक्टर से दवा ला दी हाँ, हेतै, जा। दवाई, एक झड़ दवाई लाब ना ना ये बच्चा लाइब दे तो को लाइब दे। मोटगर हेतै हां हेतै जा पाउडर वाला ना नहीं अबै सीसी पीते कतो हे दूध में घोर बाजिया नहीं न त लोग क्या देतू मरि जेतू बच्चा तब नहीं हां ककरो न डर बदल देबही तब न हेतै चल जा जाइ छियौ तऽ बकरी ला जा बकरी